नमस्कार दर्शक बंधु, हम उदय कुमार और कैमरामैन और ई एमसीबी के टीम सब देखियो, ई तेलिया जी भेलै और ई झा जी जे नेपाल से लेली हन। एकरा ई शुद्ध मैथिली बोलै छै, हमहूँ एकरा से कनि कनि सीखै छै। तऽ संजीव जी कुछ बोलिए दर्शक सबके। नमस्कार दर्शक लोग, हमर नाम तऽ जानबे करै छियै, तेलिया है और कॉमेडी में देखबे। और अहाँ सबसे विनती है कि अगर कोई वीडियो में पहले जे गलती हो चुकले, मतलब अडल्ट कुछ सीन या कुछ कहानी लगले टूटी फूटी, तऽ अहाँ सब माफ कऽ देबै, ठीक है कन? और क्षमा हम अहाँ सबसे मांगै छी। और अब से अहाँ सबके सामने ऐसन ऐसन वीडियो हम सब बना कऽ देब कि अहाँ सब घर परिवारमे मिलजुल के देख सकलियै हन। और दोस्त महीम रिश्तेदार हर जगह हमरा सबके वीडियो शेयर जरूर करब। और अथी सब्सक्राइब नहि केने होबै तऽ सब्सक्राइब जरूर करब, लाइक करबै। और अहाँ सबके कोई अगर मनमे विचार होत कि ऐसन वीडियो हम देखब, तऽ ऐसन वीडियोके अहाँ सब स्किप कमेंटमे बतायब आ हमरा सबके बता देब। हमसब वैसन वीडियो अहाँ सबके सामने देब देखै ला। और हिनका से बहुत दूर से एलखिन हन। नेपाल झाजी से। जी, हिनका से सुनियो कि बात कैसे करियौ। एलियन। हाँ, कहियो बोलियौ। कुछ दर्शक लोग के झाजी जी। नमस्कार दर्शक बंधु, एम सी के ओरसँ अहाँ सबके बधाई दै छी। हमर नाम पवन कुमार भेल, उर्फ ई सब झा जी कहै छै, लेकिन हम एहिमे हम नया ज्वाइन नहि भेली हन एखन। आ आबसँ जे हइ वीडियो बनत पारिवारिक वीडियो, जे सब गोटे एक जगह बैठके परिवारके लोक देख सकै छियै। भऽ सकैए पहिलुका वीडियोमे किछु त्रुटि रहल होइ, तैँ लऽ कऽ आ आब जे वीडियो बनत पारिवारिक वीडियो, अच्छासँ ढङ्गसँ मतलब देख सकै छियै सब गोटे। आ ओहिमे अगर मतलब कोइ कोइ भी तरहके अहाँके मतलब वीडियो देखैके होइ कि अगर, तऽ अहाँ कमेंट करि सकै छी, हमसब ओहिपर देखबै बना कऽ। की नहि यौ उदय जी? हाँ, 6 तारीख के 9 बजे आ 8 बजे के, 9-10 बजे के बीच में ललिया जी लाइव रहत और हम सब जते छी सब सब गोटे लाइव live रहब रहब। एमसीबी मैथिली पर। तऽ अहाँ सब लाइव पर जरूर कनेक्ट हो जाए। अभी हम सब ई दुआरे बतबै छी दर्शक लोग कि परसू 6 तारीख से हम सब शूटिंग हेतै। ललिया उर्फ मोना जी एतै यहाँ शूटिंग में, ठीक है? और ओकरा सबके मतलब हमरा सबके, हमसब छोटा कलाकार छै, हुनका सबके बीच और में ओकरा तऽ बुड़बक पहचानबे करै छै अहाँ। आ बुड़बको लाल जी एतै ओकर साथे। हाँ, और देखबै कि अहाँके 6 तारीख के बाद अहाँ सब जैसन वीडियो खोजबै, जैसन वीडियो देखऽ चाहै छियै, अहाँ सब कमेंटमे बतेबै। और खाली पारिवारिक वीडियो हमसब अहाँ सबके बीचमे देब देखै लए। ओहि लऽ कऽ कहै छी कि अहाँ सब झट सना सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ आ शेयर करियौ। आ कुछ अगर मनमे विचार हो तऽ कमेंटमे जरूर बतेबै। ठीक, तऽ पवन जी के इहे ने झा जी, तऽ एक बुढ़वा के रोल में बहुत अच्छा डायलॉग बोले छै, तऽ कनि दर्शक सबके बता दियौ के डायलॉग बोले छै, कनि बता दियौ। हँ, बता दियौ। बहुत एहन डायलॉग जे बोले छै तऽ कनि हमरा सबके खुशी लगै छै सुनि सुनि के करे लेल। दर्शक लोक, अहाँ सबके लागत होत कि तीने गो कला, नहि नहि, और हमर टीम है और कलाकार है भाई अक्षय लोग झा- सब, ए, अक्षय कथी जी फूलचंद जी भेलखिन। होलै, चॉकलेटी जी होलै। कहै छी अहाँ सब वीडियो देखल करू, बुझली? आ इने कि देख के आ छोड़ि देली। सब्सक्राइब करे पड़त, समझलियै कि नहि? आ नहि सब्सक्राइब करत तऽ हाथमे कोड़ी फूटि जायत। आ हे दर्शक लोग सब, मजाक केलक हन। मजाक केलियन। बुझबे कर छै, कॉमेडी में हर रंग के रहे है। मजाक केलियन, सीरियस नहि ले। अच्छा, अहाँ कोइ सब बड़का अपना बात दिल नहि। पर नहि लायब, कियाकि वैसे ही अहाँ सबके ई दुआरे कहलक कि हँसाबै लेल कहलक हन अहाँ अहाँ सब, लेकिन ठीक नहि करै छियै। लाइक करबै तऽ अंगूठा तऽ नहि खिया जायत। सब्सक्राइब करैमे थोड़बे पैसा लागैए? उहे ने। कनि एते मेहनत करके हम सब वीडियो बनबै छी। अहाँ सब सब्सक्राइब करबै तऽ हमर सबके हौसला बढ़तै कि और अच्छा ऐसे वीडियो बनेबै आगाँ और आगे बढ़बै। अगर अहाँ सबके वजह से हमसब छोटा मोटा कलाकार अगर मान के चलियो कि कुछ मतलब अच्छा करिए न, अथी गांव समाज के मतलब अच्छा वीडियो दिए देखे के, ई गलत बात है? नहि। कोई गलत बात नहीं है। इंटरटेनमेंट के लिए न बनबै छी। उहे ना। अहें सब ने देखबै। अहें सब ने देखबै तऽ केना काम चलतै? अहाँ सब नहि देखबै तऽ के देखतै हमरा सबके वीडियो? कोई देख सकले हन? कोई नहि देख सकले हन। ओहि लऽ कऽ अहाँ सब सब वीडियो देखियौ। आर नहि सब्सक्राइब केने छै तऽ सब्सक्राइब जरूर करबै, लाइक करबै। आओर जैसन जैसन अहाँके वीडियो बन अथी देखऽ के होत, अहाँ सब कमेंटमे जरूर बतेबै। हाँ, आप अगर अगर अहाँ सबके अगर कोई कहानी अगर भेजे के है तो व्हाट्सएप नंबर ले लिख लू। 7352987342, एहि पर व्हाट्सएप कऽ के भेज सकै छी अहाँके जेहन कहानी छै। अगर अहाँ से बातो करैके छै तऽ एहि नंबर पर बात कऽ सकै छी अहाँ सब। स्क्रिप्ट दऽ सकै हँ छी। स्क्रिप्ट दे सकै छै, बात करैके छै तऽ बात कऽ सकै छै। आ जे अगर जे दर्शक बन्धु अगर दूर दूर से छै तऽ ओकरा हम वीडियो कॉल पर देखायो सकै छियै। इहे के साथ हम लोग विदा लै छी। नमस्कार। नमस्कार।